ये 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 सुनू त कनी उठा दू त। उठा दू? कोरही बा मुगियावा, लाज नहीं लगी हब ये निर्लज्जा? हे, लाज केला होते? केला एहन बात बची? आई आई अठीबा के घर फोड़ के बढ़िया लगी हब? आई बिच्चे बिच्चे जे टाटी ध देने है से। हे, हम केला ओकर घर फोड़बै? अपन दीदी बांट बकरा केलके ने। आई आई अही दुनू प्राणी के आगि लगाइल हब ना? आई आई हमरा कथी आगि लगे नहीं, जाओ ज्यादा उचित वक्ता बनाए लिया। कथी नहीं बनतै? अहाँ जे ओकरा दुनू प्राणी के भिन भिनाउज कैलियै ने, अहाँ दुनू प्राणी के त नरको में नहीं बास होत। अहाँ के साफे दिमाग नहीं है। हमरा दीदी के कते दुख तकलीफ दै छै से अहाँ के पता या? पहिले ई अपना लागे सोचू ना, टाटी वाला हम तोरा उठा देबौ, मरैत रहबै त पानि देबे नहीं करबौ। जाओ ना, उठवा वाला कोनो कमी है? सब उचित वक्ता बनाए आल ग। देखै छी कथी खाइ, तब एकरा से नीक चीज बना कऽ खेबै। कथी है हाय? आय? कथी है, कथी खाइ? ओइ दीदी, हे अथी चना बादाम नहीं कहै छी, चना बादाम? हाँ। से के उसैन कऽ आलू आ बादाम के तरकारी बनेने हौ आ मुरही जोरे चम्मच लग खाइ। ए तो कोन बड़का भारी चीज भेलै? मेहमान के बचा आ मेहमान के कही, मेहमान ये निया 2 किलो मांस लेने या। हाँ। आ मुरही धले बड़का बड़का नमका नमका आ ओइने चूड़ा के भुजुआ धले। हे भगवान, आ बगना में बैठ के खाहू नहीं सकै छी। हाय मेहमान मा कतऽ चलि गेलै कि जान गेलियै? हाँ दीदी। भगवान मांस लेने या एगो कुर्सी ल लेब, एगो बड़का टेबुल ल ले जे पर टांग पसार के खाइ। आ दीदी के उ जे चारिटा दांत वाला चम्मच रहै से वाला। आ हे दत खोरा चम्मच ल लेब आ टांग पसार के खायब अपना सब। हाँ। लो ढोबा लो, जा जा। आ देखै ना फेंटा पाइप लगा के पिए। फेंटो ल ले, पाइप लगा के खाय, पाइप लगा के हेतै। हाँ, पाइप वाला ले। चेर चेर मारते, कट कट मारते। हम अते टेस्टी बनबो अभी, हमरा ना गम गम करते। भतीजी के गम कतौ के देते, कार काठी में लगा के टाट ने लगा दे, ओइ साइड गम कतै, चेर चेर मारते। जाइ छी यै? आउ छी खेत ला से। सुनू ना। कहू ना। बड़की माय के कनिका समझैयौ ना। दौ एकरा कथी समझी हम? नहीं जब समझेबे नहीं तो हमरा बुते नहीं होते ये रहल। चैन से खाय नहीं दे, ये बैस के जे खाय छलिए तो मारे उस बोय साइड से बजे 2 किलो मांस ले, फेंटा ला, ई ला, ऊ ला। उ सब पागल बता सब है, ओकरा बात के कान बात नहीं दे, बुझले? अपना काम में लागल रह। आ रह गेले उ बात तो जाइ छी हम बाबू से बात करबै। उ जब ओतऽ से बसतै तऽ एतऽ नहीं सुनैतै। आय चैन से घर में सुतहु बैठू नहीं दै है। कथी करबै, एके टांग ना बीच में खाली टाट लागल है, हैं तो सुनेबे करतै। हाँ तऽ कनिका समझेबे कुछ तब ना। समझा वाला आदमी रहितै तऽ गाड़ी यदि समझ ले ने एते होबे नहीं करतै। जाइ छी बाबू कह, जाओ घर में। तू तऽ छिते छटाती वाला पागल। कहतैया कह देखे के मन हौर लगैया हमरा। आरो सार चक्कर दर्शन भ जाए सब दिना। हम सोचै छी नहीं होते नहीं होते, तैयो बीच में चलि अबै। रे कोरही बा मोर की होला, टंगा देबौ, टंगा देब। आइ गे सार बेटी, तोरा कथी केलियो गे? कथी केलिए? हमरा देख के एते मुंह हमर खराब है रे कि बोकरा लगले। हमर मन, हमर शरीर, हमर रोड पर हम जाइ छी कतौ बकबुता इसको मतलब। तू हमरा देख के कैला थूक फेकले है? त तू कैला हमरा देख के थूक फेकले? ना झूठ नहीं बाज, पहले तू थूक फेकले है। तू झूठ ना बाज, तू पहले फेकले है। तू बोकर चाहे हो, घोड़ा से मतलब नहीं है। हाँ हाँ अपन हकबे करू, तो ऐसे कौन मतलब ले ना, जो अपन काम कर गे ना, जो अपन से मन हो से कर। देखै छी गई दैया गई गई हमर माइंड केना चेंज भऽ जाइ छलियै ओनिया चलि गेली फेर गेल। तोरा कारण से साथ तू जा तू जे रे करबे से तू जे रे कराबे तू साथ हम जाइ छले नी बा काम। ए सर बेटा जतऽ जाइ छ ततऽ जो ना सर बेटी से हमर बाप एकर सा। हां जो ना मसरुआ के। भतीजा भतीजी के घर बसबिए। हां त बसाइब नै, हो तोरो हो भतीजा जो ना पूरा घर आरी लिख दही ना, तू अपन फाट ओकरा लिख, हम अपन फाट भतीजी के लिखब। जो ना लिख दिए भतीजी देखी ना की करतो बाद में से त पता चलतो। एहन दिन लागि गेलै से पता नहीं, ऐसे नहीं मन मर जेती चैन से, कहियो नहीं जिया दिया नहीं खाई दिया, हरदम हर हर खट खट करते रह। कथी भेलो रो, कैला ते फनफनाइ छी? नहीं कुछ। देखै छी हम ओतऽ से अबै छी ना तभी कते फनफनाइ छी। तू घर में रही छ हैं अभी छ खाली छ चल जाइ छ। भेलो कथी से कह ना। भेलै कथी? हाँ देखो तू रही छ बाहर, हम रही छी बाहर हैं, आ कनिया के घर में उ सब चैन से नहीं खाई दही नहीं रह दही नहीं सुत दही है। अच्छा। कथी न कथी बजैत रही है, सुना सुना के है जाइ छी माउस आन, जाइ छी बियर आन, फेंटा आन, कहता। सुनबे वाला ओनाहिते सुनते बुझली, ओकरा बात पर कान नहीं धर। अच्छा से बात है, तो तू अगना में रह बुझल, आ बड़की माय कथी से बजिए से सुनियो हँ, तोहर रहल जतो तब तू हमरा कहिया। अच्छा ठीक है, हमरा जब से सामने में जे कथू बदले ने तो सार बेटी के गर्दासा लिखल आ बड़की माय तो बड़की माय आ अनसा बाप रे बाप कते रे बजित, कते बड़का गिरथाइन भगल समझ में नहीं अभी हमरा। भतीजी के लके उ रहे ने, देखिए उहे भतीजी एक ने एक दिन लात मार के सार के निकालते घर से बाहर। हमर कोठी में पूरे राज करे छला, खाली बेसन के लगैया। दीदी। हाँ बाबू। कथी करै छी हे? मेहमान कथी कहै छलुआ? कथी? उ जे दू कठवा खेत न हौ, हाँ। से कहियो बेच देला। कोन दू कठवा गे? उ शीशो लगा ने, दू गछिया लगा। 4 कट्ठा है वो। तो उहे में से 2 कट्ठा बेच दही न, कोनो काम ही के करे के की बिजनेस शुरू करती न। आएंगे तो पूछा वाला बात है गे भतीजी, जमे संपत्ति तोहर हौ, कही मेहमान के गहिकी तकते या बेच लेते या बिजनेस कर कही करते, वह बात है पूछा वाला गे। आय मेहमान के कही दीदी गोर नहीं ओना लागू, पहले 500 रुपया दी छलिया। हाँ। आ अखनी 4 कठवा खेत कहै छै भतीजे जे बेचते। इएह बात कहने छली बुझलियै, तऽ गहिकियो ताकि लेलियै। ताकि ताकि लेलियै? हाँ। तब तऽ कोनो लेटे नहीं। आय गे भतीजी गई मेहमान तऽ साबा शेर निकलले गए। हाँ तऽ कथी तोरा ओने बुझाइ? कथी कहै छी दीदी, बिजनेस करऽ वाला छी एकटा बुझलियै, हाँ। पैसा के जरूरी छलै तऽ। कोनो बात नहीं, देखियो अहाँ के बाबू माय सब कहैत रहे जे छड़ा नस्की है, लेकिन हम देखै छियै छड़ा के ज्ञान बुद्धि है। चलू मेहमान अहाँ गहिकी ताकू, ओकरा से हमरा भेंट कराउ, हाथो बोरा पड़ते हम बोरि देबै, चलू भेंट करा। चल न तऽ। चल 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 बुआ गे, चलू न। सुन चढ़ा कऽ थोपि कऽ देख पड़ोसिया जड़ि मरे। हे मेहमान। हाँ। कहलियै बिजनेस बड़का कर। हाँ तऽ करबे दीदी अहाँ करबै। टेंशन नहीं लिअ, दिन दुगुना राति चौगुना हेतै बिजनेस। हाँ तऽ 4 कट्ठा ने 10-10 कट्ठा बेचबै। चल चल चल। हे भगवान, याब नहीं हम रहबै एहिठाम, आब हमरा नहीं बर्दाश्त होती होती। कतऽ गेला कनिया? हाँ। या नहीं आबा बात बेचारा कुर्सी तानता भतीजी। के है? या ये लिया। ए मेहमान छलैया जमीन के बारे में बात कइने तभी नहीं बतिया के गेलिया। हाँ बात भेल छलै हमरा गोलगप्पा से। हाँ। नहीं? हाँ। कथी छलैया बात भेल, कते ढौआ में केना कट्ठा लेबै, 4 कट्ठवा खेत है। हाँ तो 4 कट्ठवा खेत है तो हम कहली 4 कट्ठा ल लेबै खेत। हाँ। बुझलियै, मगर दाम छलियै तोड़ि देने कते? 1,20,000। गै my गै, केहन बात बजै छ? हाँ 1 बरिस पहिले हमरा ओहि खेत के 1 कट्ठा के 1,50,000 दी। काकी तो हमहूँ 1,20,000 तऽ देबे कर छियै कट्ठा के ने। टाइम बीतले तऽ तोरा घटले जाइ है। हाँ लेबा वाला तो छा, बेचा वाला हम छी, झाइ झगड़ा नहीं कर। कते के छलियै अहाँ तोड़ने? हाँ। हे भगवान, अहीं के तो हम कहलियै 1,20,000 के कट्ठा। नहीं ओना नहीं होते, ई कहते रहि गेलै, हमहूँ हम कहलियै थोड़ी। हाँ तऽ साफे ओहि दुआरे तऽ बाबू कहैत रहे नास्तिक आदमी है, कोनो सामान के नाश कऽ दै है। ई तऽ महाउल बुखा है। दीदी तू अपने से बात कर, एकरा भरपन नहीं दे। धिया पुता छी। हाँ कनिया है, देखा जमीन सोना के टुकड़ा है, जमीन बेचा के का दुख पड़ल है तै न। हाँ बुझै। बिजनेस करते मेहमान कते दिना बैठ के खेते, तऽ एना कर नहीं ओकरे बात नहीं तोरे बात नहीं हमरे बात। हाँ 1.45 के लो ला तू, 4 कट्ठा है, 4 कट्ठा अपना नाम पर लिखा ला। हे बेसी सिखलाई वाली नहीं बनू, बेचा के मन हवा तऽ बेचू। हम कहि देने छी अहाँ के दाम 1,20,000 रुपया, ओहिसँ फाजिल आब नहीं देब हम। केना बजै छ कनिया है, सुना ओते मूड नहीं खराब कर, कते 5,000 नहीं बढ़बा? 1,000 नहीं बढ़ायब, उ तऽ 5,000 के बात कर छी अहाँ। 20 रुपया बढ़ा ना। कैना बढ़ैयै यै? 10 रुपया 10 रुपया बढ़ जाए, जमीन वाला बात है। गे दीदी छोड़ न दही, मेहमान के बिजनेस करे के है। बुझलियै नहीं तऽ नहीं ढौआ होता बिजनेस केना होतै? हे ओहन ओहन खेत हमरा बहुते कोई दिया वाला भ गेलै बुझलियै, अहाँ नहीं बेचब तऽ नहीं बेचू। 17 चल लिखा पढ़ी कऽ दै छै ढौआ लऽ कऽ। हाँ बस। हाँ बस हम कहि देली, जतबे कहलियै ततबे देब। भऽ गेलै, कोनो बात नहीं। आ 50 रुपया बेसी कऽ दिया, गोर लगै छियै। अहाँके कहली ने 1 रुपया हम बेसी नहीं देब। करतै चल ना लिखा पढ़ी में मारि कऽ लेब। हे भगवान, कहाँ ये लाख के बात है, 10 रुपया के बात करे। केहन आदमी सब भऽ जाइ है पागल। ये सुनू तऽ, ओ सब कैला आयल छलै ये मनसा? कलकतिया वाली जमीन बेच के अपना जमाई के दही बिजनेस करला। ओहि लोल वाला बुते कोन बिजनेस होतै जे दोसर के धान पर बैठल है? तऽ हमरा सस्ता में पड़लै या, ताहि दुआरे हम ओकर जमीन लै छी। हम कहलियै 1,20,000 रुपया हम मात्रे देब। अभी तक तऽ जमीन 2 लाख 2.5 लाख में बिकाइ है एक कट्ठा। से तऽ बिकाइ है उ, लेकिन अपने से ठकाई वाला काम करे, ई उतना में जमीन कोनो बेचतै? से आब ओकर बात, हमरा तऽ फायदा भेलै ने, आरो की चाही? जाउ। से तऽ है।